अपन चैनल एस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। सुपौल में जमीनी विवाद में भेल जमकर मारपीट, जाहि में 5 लोग घायल भ गेला। सुपौल के पिपरा थाना क्षेत्र के दीनापट्टी वार्ड नंबर 1 में जमीनी विवाद के लऽ दू पक्ष में जमकर मारपीट भ गेल, जाहि में 5 लोग के घायल होय के सूचना मिल रहा अछि। घायल के इलाज सीएससी पिपरा में चल रहा अछि। ओतहि घटना के जानकारी मिलते ही पिपरा पुलिस घटनास्थल पर पहुंचकर जांच शुरू कर देलक अछि। घटना के संबंध में बतायल गेल जे विवादित खेत में एक पक्ष द्वारा गेहूं पटवन कयल जा रहल छल। ओहि दौरान दोसर पक्ष के लोग ओतय पहुंच कर एकर विरोध केलनि, जाहि के बाद दुनू पक्ष में मारपीट शुरू भ गेल। बतायल गेल जे एक पक्ष के लोग दोसर पक्ष के घर पहुंच कर घर में रोड पर रोडेबाजी केलनि, जाहि में काफी सामान भी क्षतिग्रस्त भेल। मिलल जानकारी के अनुसार दोसर पक्ष के किछु लोग घायल छथि, लेकिन एहि मामला में ओ फिलहाल किछु बाजै से परहेज कऽ रहल छथि। पिपरा थाना अध्यक्ष संजय दास बतौलनि जे घटना के जानकारी मिले के बाद घटनास्थल पर पुलिस भेजल गेल हन। मामला के जांच कयल जा रहल अछि। आवेदन मिले पर समुचित कार्रवाई कयल जायत। देखै छियै केना भए रहल छै आरके दै छियै। दर्जन गाड़ी के लागल हो गाड़ी हेलो हेलो छै। हँ, लेने पुलिस एलै तऽ की छै? प्राप्त हुए ओकरा में एगो के लागल रहि जाय। नहीं, हमरा के हॉस्पिटल में छियै लंबा। करिया करिए गेल रहै पटबै। की करबै, कहै छै जादा लागल हमरा। ज्यादा छै हैं। ई गेलै तऽ एकरा टांग हाथ में बना देबै, पता नहि। मुँह बंद कर। थोड़ा सा। हेलो छै भाई साहब, पूरा घायल कए देलकै यऽ। ई अयलै यऽ, गहूँम बुनने छै हमे। ओसभ अयलै, पटबै लए जाइत रहै, जबरदस्ती काटै लए ओसभ जरगर करै छै। अयलै, घरोपर मारलकै, खेतोमे मारलकै यऽ। कतेकके टाँग तोड़ि देने यऽ, कतेक कपार फोड़ि देने छै। आओर हे या हमरा छै आ 4 गो ओतऽ रेफर भेल छै। के सब? अनिल कुमार छै, सुभाष यादव छै। ई सब घायल छै? हँ। ढलाई यादव छै। ढलाई यादव, सुभाष यादव। मारे वाला के छै? मारे वाला आमदोने छै, ई टोल ऊ टोल सब। ककरा से मुख्य लड़ाई ककरा से भेल? मुख लड़ाई जमरुदिया बेटा से छै। ओकर की नाम छै? अखबार है और इमामुद्दीन कहै छै से रहै। हॉस्पिटल गेलै इलाज करे लए? हाँ। थाना के जानकारी देला? हाँ। की कहलकौ? अथी छै, काम भए रहल छै ओतऽ। की नाम भेल तऽ? हमर निर्मला देवी। घर? घर सखुआ, 1 नंबर वार्ड। टोटल कएटा घायल छै? 5टा हुए थे। उधर से वो लोग जो है गुट बना करके आए और जो है ज़मीन पर जा करके मशीन उशीन लगा रहा था, पटवी कर रहा था। तो हम उसको पूछे कि देखिए भाई क्यों तुम मशीन लगा रहा है, तुम्हारा ज़मीन नहीं ना है? तो वो बोला क्या है हमारा बाप का, जो तुम्हारा बाप का। वहीं पर हम लोग को मारपीट करना कर दिया। वो लोग जो है समूह बना के आए हुए थे और मेरा अकेला घर है वहाँ पर, हिंदू मुस्लिम का रेटे कर दिया हम लोग के, हमारा घर पर लूटपाट कर दिया, बहुत पथराव किया है, पूरा एकदम पत्थर उत्थर इतना सबको घायल कर दिया है, बर्बाद कर दिया हम लोग को मारपीट करके। वहाँ पर कोई बचाने वाला नहीं था। बस यही कहना चाहेंगे हम लोग। क्या नाम हुआ? मेरा नाम ब्रह्मदेव यादव।